छियै आइ आइ, लेकिन हमरा बड़ी क्लियर भेलो भाइ रे। हमरो बहुते क्लियर भेलो। रुक रे, हमरे जे नहीं आबै छै। हाँ सर क्लियर रुक गेल यार, चलो संगे। हम नहीं अबो। ये सार एले कि एले? हम नहीं अबो, पहिले तो हमरा लाज लगी, हम नहीं अबो। अरे सार, अच्छा लिए, हम ही पहिले जाइ छी। जो रे, आना जल्दी। सार आबै छै, रुक ना यार, भ गेल। जल्दी आ, आदमी सब अइते। ई रे सार, आदमी के लाज लगे हो। जल्दी रे। ले जो। ले, हम जाइ छी। निकल निकल, जल्दी निकल, जल्दी निकल रे, जो ना तू। ले ना सार। जो ना। सार ले ना, हम थोड़ी ताकै छियौ सार, तोरा लाज लगे हौ। रुक सार, तोरा ई लाज शरम सब हम बाहर कऽ दै छियौ। आज हम अपन बाबा के बाकी राडल के सारे चल रही हम बाबा के साथ गए ना। सार, हम तऽ नहि रुकऽ बला छियौ। रौ म कथी लए करै छी रौ? हम रूपचंद के चलिए जारा फिरा और रूपचंद पचारी से पेन चौक करे नहीं जाए छे तो पचारी से एहन लगे मार के पानी में गिरा देलका। सार तू गेलही कथी करो कर दे आय, तोर हजार दिन हटलियौ कि ओ सार के चक्कर में नहीं पड़, अपना है तेहने है तोरा बना देतौ। बियाह भऽ गेलै सार के आ धिया पुता संगे खेलैत रहै छै उ। बुढ़वाई में हमरा कोन गलती से हमरा दादी जाए? केकरा कही? तोरा नहीं कहियौ। आ कतऽ है उ झौरा? घरे भाग गेलै दगते दगते। घरे भागि गेलै? हाँ। चल तऽ चल, ओहि सार के हम की करै छियै याद आ। जा अरे, केना गेल हपसिया छा? नहि, एगो गेम खेलऽ गेल छली, बुझलियै? गेम? हाँ, तऽ गेम में की केली मालूम हौ? कथी? कनि हम बेसी कऽ देली ग, मतलब छक्का चौका कनि बेसी मारि देली ने। तऽ मेडल नहि देलकौ? तऽ उहे प्राइज देला हमरे रेल ने फिरे। हम कहली कैप्टन साहब के दऽ दियौ, मन में दुख कैला होते ओकरा। अरे तू जितली तऽ कैप्टन कथी लेतै? आ सुन, आ कोई जे एतू घरे नहीं हाँ। तो कही हमर बेटा हब्बे नहीं करे घरे। तऽ हमही लऽ लेबो मेडल, कहबै कि हमर बेटा जीते। एते तब नहीं कही, मतलब घरे नहीं ही से खाली कही दिए, तू अपन धरी आ रखे, तू जानिए। होतै होतै, हम कते कहि घर फड़ायल छै, हिनकर बेटा के बुद्धि अभी तक नहि भेल छै माय। ए, की करबा आब, नहि भेलै बुद्धि तऽ नहि भेलै, जा ने छोड़ ले बाहर। ए सप्तरी वाली कनिया। इहे हाँ चाचा। हमरा ई बात कह, एहन कुत्ता बिला धिया पुता किया जन्मल ह तू? ये ओहन बात नहि कहत के, कुत्ता बिला छै हमर घर में? छले तोहर बेटा। हमर बेटा कुत्ता छियै? तब ओहन बात नहि कहत से हम कहि देली। कथी भेलै से? अरे ओकरा प्राइज दै के छै, प्राइज। ए प्राइज दौत ने, तो दौत ने। दिया तोरे दू जूता आय। बेसती के जूता देथिन, जितले तऽ प्राइज दौत ना। अरे प्राइज उ अवार्ड वाला प्राइज नहीं देबै, हमर छौड़ा दू गोटा गेल रहै झाड़ा फिर तो देखी ओकरा की मारि मारने छै, केना के गिरे नहीं, एहन कतौ करतै हाय। हे, हमर बेटा गेल छलै गेम खेलै ला, झाड़ा फिरै ला नहि गेल रहै कतौ। ए मूर्ख महिला, यहाँ गेम खेल गेल छ, पंचुआ करा बेर में लात मार के भाग गेल छ। बुझला? ये गेम खेललका? हाँ। एहे तैसे ही सरदुआ कहै छलै गेम खेल लिया। हाँ नहीं, तू ही कह त कनिया, बुढ़ारी में कते देवे सेवे करके एगो पोता भेलिए आ तकरा तोहर बेटा फुटबॉल समझ के दिन रात लात मारै छौ। हाँ बाबू, लेकिन घर में नहीं छै वो। झूठ बैठा रे पठिया। नहीं छै घरे। की घर में कोन? घर में नहीं हम है, जाइ छी घर में कोन? कोन घर में? पकड़ ए, हम जाइ छी जाओ। कोन? नहीं जाओ ना ये। जो हम्म। ला निकाल के ओकरा ठहराओ, लाता के घीच के ला। घरे घरे में नहीं है। नहीं ये जेबै हम। घरे में। घीच के ला। कथी भेलो बाबा? गोर लगै छियै। रे तू घरे में। क्या रहा क्या क्या रहा? हे, ओ नानी मारत से कहि देली। बाबा, गोर लगले तऽ आशीर्वाद राख के दै अच्छा जूता लग। लके मारबो तोरा, आशीर्वाद मोरो आय। हमर पोता एहन छै, एकर मतलब कथी? आय रूपचंद, यहाँ हमर हीरा मोती आ यहाँ आँखि के ज्योति छियै, तका मार रे पोता मार। अरे सर हे। बदला ले, बदला ले तू त ले। मार गए। ये बना कर। हे, ये ला सुनती ने झगड़ा छोटा झगड़ा कल पधा मारत ना बाबू। या ले तोरा त हम के भाई के हैं, कमजोर छै हमर पोता। देखो, हमरा बहू के सामने मारी चापुर बात ठीक नहीं होता, से बात कह दी छियो। अरे बहु भऽ गेल छौ करने फिरे छै ई काम सब। हैं, माफी माफ करो, माफी मांग लियो, माफी दा जल्दी। एटीट्यूड में माफी मांग। ता हे, माफी माफ कर दो तो काका। है कथी के माफ करू? है कथी के माफ करू? है ई बुढ़वा बड बजे। है तू तू हे, ये तो कैसन कल रहता है और वो दिना तू हक की कैसे करना रे, मारना रे तब। हाँ। हाँ, तो हम सब कहे लगे ये ग। से कहे नहीं, कहे ले जाय छी तो मतलब कथी अगर तऽ बड़ी कहल आबऽ पड़ै छै ने घर पर। ए है बेंग रहत कथी ले उछलै छथिन जात ना। ना पोता बेंगा ते ना अपना बेंगा उछलत रहे हे ग खाली। दे तू कनिया छौ ते दुआरे छोड़ि दै छियै। ए त खिया खाए हो। ए, एकटा बात कहू तऽ काका, एते झगड़ा करके कथी होते? काल्हि भने दुनू संगे संगे रहते। हाँ। आँय, तऽ हमरा अहाँ हिनका में झगड़ा करके कथी होते से रे माय कहू तऽ? हम नहीं छै सार दिन, ये सार अबे हमरा सटिया आइला। ई सारा हमरा जोरे अबित रहे सत्य आइला। आँय, एकटा बात कहू तोरा तऽ? हम जब्बो नहि आँय, करबो हम तऽ बात नहि कहियो। अथी करबै, बजबै भुकबै। एकरा जोरे हम बस एकरा बिना तऽ हम नहीं रह सकै छी, हमर दोस्त है। हां दोस्त। अरे उचारे रे, यही दुआरे हमरा ते झगड़ा कर ली। छोड़ नहीं मार। आज बा हमरा बाल बच्चा के मार सार के, मार सार के। मार सार निकल। के लिए मार दिया। सार निकल, जा निकल। मारा। मार सार के, मार सार के, आँय, मार, हमरो साथ दिमाग नहि हो दिमाग। ओए, तोरो साथी कथी बाकी रह गया हो? शादी बियाह भ गेल ग, बचपना जकाँ कर छी ग। आँय, एखनी तक नहि गेलौ तोहर झुमका। सम्हार पहिले झुमका के। ए, देखी रूपचनवा, बचपना छोड़ दे, बुझली ना? केना ओकरा दू चट सिन धकेल देली। ताले हमरा बेटा बेटी रहतै, ताले हम बचपन नहीं छोड़बै सार के, ने कहबै जे होतै धिया पुता सार के। तोरा बेटो बेटी हेतौ ने तऽ तू बचपना नहि छी छोड़े वाला। केहन पागल बेटा हमरे नसीब में लिखाए के छलो ओकरा। की करबह, छोट है ना, छोटे में बियाह कऽ देलियै ताहि खातिर बचपना हेबे कर। हाँ। आ तोही सम्हारबह ने नीकसँ, कनि सिखाबह ने, सियाना नहि होइ छै करै ले। ओहन के दिमाग में भूसा भरल है, हमरा सिखबै से खुद पागल हम बनि जायब। तोरो दिमाग में कहियो भूसा भरि दऽ। पागल रे, पागले हम बनि जायब के।